कि जे तू कनिएटा छी, एकर बियाह हेतै? आ बापो कहै छै, रे तू कनिएटा छी, तोहर बियाह नहि हेतौ अखनी रे, तू नमहर हेबी तब हेतौ। हमरा से छोट भाय जे छै से ओकरो ओकर बियाह भए गेलै, हम ओकरा से जेठ छी, हमर बियाह नहि भेलै। कथी लए कानै छौ? बियाह करे खातिर? हँ, नहीं काने है, नहीं काने भैया, चुप रह। की बियाह करब? की कहब? अरे बाप। आ लड़की जे लड़का वाला अथी लड़की वाला जे आबै छै देखै ला, आ ओ जे पसंदे नहि करै छै तऽ हमरो की करबो से कह। लड़की वाला आबै छै, पसंद नहि करै छै तऽ एकर मतलब की जे हम ओहिना रहि जाइए? आँय? बियाह तऽ तोरो हेतऽ रह, बाबू को हम कहै छियै, बुझलह? आ तो कामो धंधा कही नहि करै बाबू छह। बाबुओ के कही देतौ जो तऽ। बाबू का कोना छी आबै छै, लड़कियो देखे वाला आबै छै तऽ कहै छै एतने डबल छै। केना के बियाह करबै तऽ आब की करबै हम से कह दऽ। अरे हाँ, अरे तू सुन तऽ, हमरा की नहि छै, तोरा के टांग हाथ पैर सब चीज छौ, चेहरा, आ हमरा की नहि छै रे? हैं? तोरा हमरा के नहि बियाह? एकटा गप कह, हमरा कोई भी आबै छै लड़की तऽ देख छै एते डबल छै या डबल छै, ओकरा चिन्है छै, मानै छै, बढ़िआँ से मानै छै। आ तोरा देखै छै एतने डबल, कहै छै ओकरा तरमे रहबै केना हमे, से तऽ टेंशन भए जाइ छै। अरे तऽ हमरा की नहि छै? टांग नहि जहिना छै। तू सोचै छै हमर जिंदगी के लेल कोई लड़की हुआ तऽ हमरा चाही, तऽ लड़कियो सोचै छै जे हमर घरवाला एक नंबर होबाक चाही, आ तू छ एतने डबल। तऽ अरे बौ, हमरा एकटा की कुछो नहि कतऽ उठाइयो दल तऽ तू चुमबे न करबह। तऽ हमरा की नहि छै? टांग भौजिए तोरा कोरा में उठेतऽ से कहत हमरा पहिले। नहि, भौजी कहूँ उठेतै? हमरा की नहि छै? टांग नहि छै कि हाथ नहि छै, की नहि छै? बुझलियै, सब किछो छौ। सब किछो। कानैत जे रहै छै एहिठिना बैठ कऽ, तऽ हमरो के की करबो से कहत पहिले। हैं? की करबो हमरो के कानैत जे रहै छै हरदम तोरा बैठ के कऽ? हिसाब से ओकरा बियाह नहि होना चाही? हैं? तू कानै छै कथी रह? हम बाबू के हल्ला करै छियै। चिंता पैसल छै तऽ कानबै ना? हैं? तोरो के बियाह भए गेलो। बाबू हो, कोता गेल हो? ए या नहीं आब ना, दिमाग खराब छ, की करबो भैया के? याब ना तऽ याब ना, कहै छ कोने छ धतरी के? नहीं तऽ है रो, ककरो पेट में दुखाय छौ कि माथा दुखाय छौ? पेट में नहीं दुखा छै हो, दिमाग पैसा खराब कर चाही। छै हमरा, पैसो ना चाही। ए, की भेल? कथी खातिर तोहरा? की भेलै? तू तऽ रहै छौ ओने गोहाली घर में बैठल, आ भैया हरदम कपार पर हाथ लगा के बैठल छै चिंता से। अरे कतऽ गेल छलही रे? केहनो कनिया होइ छै तऽ आब एकटा कए दह, बुझलह? नहि तऽ हमरा दिमाग खराब कए देने छै, हरदम जखने तखनी कानिते रहै छै भैया। रे केने रहल जेतै? ओने काट घर जोना घुसक, की भेल? एगो हमरा से छोट सबके बियाह भए गेल, हैं? हैं? करे जा फाटि जा, हमरा साइड में हरदम कहैत रहै एकर छै। बियाह भए गेल आ हमरा नहि बियाह होना चाही तऽ बाप भैया के क्या दे कोनो ना बुझलह? बियाह ऊपरे में आबै छै बियाह, हैं? तऽ ए। की लागतौ ओहिमे? ओहिमे की लागतौ? की लागतौ? भेल ही 1.5 फुट के। एना एना आइ काल्हि ओतनी तऽ हम कतऽ से मिलेबै रे? जे ओ आबै छै, जकर बेटी जमान छै, ओकरा जमान लड़का ने चाही। ओ बाबू, एना सुन कहै ए, छै। छौड़ा भेल में एको दिन सुन। टेंशन भेलै। एना सुन कहै छै, पुरना जमाना के बात छोड़ि दह, जे जब लाठी लगा पहिले जाइत रहे नापे लए, जते डबल छै ओतबे डबल चाही, आ उ बात छोड़ि दह। धन सम्पत्ति कथी कमी छै अपना? कोनो लड़की के दह, पैसे दिअ पड़तै उल्टा। बात तू नहि बुझलही हम। ओकरा से कुछो नहि लेबै, एक रत्ती हमरे दिअ पड़तै, देबै, लेकिन भैया के करा दह कोनो बाज। नहीं मारा, छोड़ दे, छोड़ दे। जो काम रे दै छै। चुप चुप भैया के टेंशन नहीं ले। की एकरा ई करबै? की कहै छलै ओकरा लऽ जा कऽ? ककरा? ए उ रमखा फेकना लऽ, फेकना के कहै छलै मोटगर साइकिल देतै। तो तो भने बियाह नहीं होइ छै, मोटगर साइकिल लेबा, अपना चटने देबा, मोटगर साइकिल ताकै छै, खाली हमरा दिमाग खराब एतनी कर। एतनी टंग हाथ छै, टंकियो भुमुजी छै उरे। चुम्बा भाई, कनियो लाबि देबा तऽ तू केना करबै ना? दोसर गोरा के बेटा के बियाह करे के मन छै, बौआ रे बौआ। जिघार के तऽ नाश केने छौ तोहर बहू रे। हम की हमर बाप कहबो? कथी करै छै ओकरे आ कथी बौआ कहै छै तू? किन की बच्चा बोलै छै, छै हो? बच्चा हमहूँ एकरा तऽ बुझैत ई रहियै, हम जे तऽ छौ बुझते ने, रहियै एकर गप। हम नहि बुझना छलियै जे ई एहन तरहक छै। कथी कहलकै ओकरा उ से कह ठीके तऽ तऽ पहिले। हम कहै हम कथी खराब करै छी? तोरा दू गोरा चाहिए एही अंगना में काम करे के खातिर में। हाँ हाँ, एकटा तऽ चाही सुनि ने कऽ ओकरा। खाइते छै, दोसर दोसरो एकेटा हेतै गप तऽ ओहिना कहतऽ करतै। कोनो भाजा क्या देबह तऽ ओकरो असगरुआ छै भीड़ पड़ै छै ताहि दुआरे ने कहै छै ओकरा बियाह करा दह मालिक तोरा बना देने छियौ ने मालिक तऽ बुझलियै हमरा अपना ले जकाँ तू ही क्या के देखा देता आकि ओकरे छो एकटा बहिन छोटकी तऽ कही कथी लए अपन में जोन बातो नहि कहब हम की? अपन बहिन से सुनै बियाह छी? करा दै छियै ए सुनै हमरा छी? बुढ़बा से कहै छै की एते दिना कह टेंशन लगै आ, छै चलू घर चलू चलू खाना पाकि गेलै चलू उठू। खाना पाकि गेलै तऽ ई सब भैया बुझल जे नहि हरदम चलतै कानैत रहै ओतऽ छै, कहै तऽ ई सब फाँस दर्द खा दे। करैत हम रहै की छै नहि लऽ जेबै ओकरा खातिर कनिया आँय? की नहि लऽ जेबै बाबू के कहै मम्मी छियै में ने तऽ अपन बेटी ए, डालै छै। लोग बाबाजी भाई छै भाई जब तऽ नहि हेतौ हम बाबाजी है जब भोर के कतऽ स्नान करे तऽ हम स्नान करो सकबै तोरा तऽ चारि दिना भोर गटिया देबो कल पर तही में तू स्नान करबी बाबाजी भए जेतै बाबाजी बौआ जी तोरे खातिर नीक कहै तो छियै बाबू आने सुन कहै छियै हम सुन हिसाब कहै फाँट छियै से तऽ बचि जेबह है ने ई सब फाँट के छोड़ा बुझल ओकर आखिर जिंदगी छै छोटे छै ने लेकिन एकरा जे अहाँके छै ई सबसँ बड़ मतलब ये यौ वएह तऽ देखी कहै तऽ छै धिया पुता के घर बिगाड़े बूढ़ी आ घर बिगाड़े बूढ़ी बुझलियै ने अरे हमरा से ने कहू बेसी हम देखू ने कान चुप। यौ भैया कहने छै तऽ दया नहि आबै यौ अहाँके कतऽ से लाबबै यौ दौड़ लाबि के देखू ओ बात तऽ छोड़ दियौ हम सजा भेटै छै जतऽ से लाबबै ततऽ से लाबबै छोड़ सजा भेटै छै सुने कहै छै बाबू सुन मुँह पर एक छै एकटा सुन कहै छै कुछो मुँह छियै केना केना मुँह केना केना काम कहै छै सुन बाबू ई कोना बड़ संकल छै अहाँ चुपू ने भारती बड़ बोलै छै अहाँ बाबू अन सुन हँ कुछो छै तऽ 24 भैयारी घंटा छियै लागले तोहर रहै। बेटा छै आखिर ने छोट छै भगवान कतौ ने कतौ जरूर ओकर जोड़ी में केना हेतै चुप अभी के देबो मुँह में थप्पड़ रखै ए चुप चुप हम कहै छियै बाबू बौआ छियै बौआ कतौ ने कतौ जोड़ी ओकर देखी जरूर तोरा बौआ कते फबै छौ हम की कहब बौआ हमरा कहि दिमाग कहि खराब छै कऽ बीचमे चक्कर में पड़े बुझल ने लेकिन एकेटा गप सबके समस्या के समाधान एकेटा छै की छौ जे एकरा कोनो भाँज अपनो के दुनू गोरा चल हँ बुझल हमर तोहर प्रयास छै जेठ भाय छियै छोट भैयारी छियै लेकिन जेठ भाय छै उ हँ लेकिन फिर भी एकरा बियाह करबऽ तऽ पड़तै नहि तऽ एना कान तर से दया लागै छै हमरा बुझल हमरा बड़ टेंशन होइ छै हँ दया लागै छै बियाह करि दे दुन ने करि दै छियै करि दै छियै हँ, करि दे। बाबू बड़ी हल्लुक बाबू लगै छै। आब उ बात से छोड़ि दह घुसा छोड़ि दह घुसा हटा ले दह चलू चलू खाय चलू चलू चल, खाय लऽ। चलू ओकरा चित भरि कऽ कही एना छौ ले ठीके छै हम चलू जा चलू खाय ले चलू ले ले तू जा हम ओकरा कहि दै आ छियै चित भर जतऽ भैया, भेटतै तऽ हँ, करबै नहि की? काना बुझल लोग टेंशन बिगाड़ि नहि कऽ ले नाश कऽ देने बाबू छै। कहलियै हम सब काम छोड़ि कऽ हँ। तोरा पाछू जे करऽ पड़तै चाहे एक रति दबो रहतै मोटरसाइकिल ला टेंशन नहि लिअ फेर नहि लेबै, मोटरसाइकिल नहि चाही नहीं चाहिए खून कनिया खतरा नारी- है छै मोटरसाइकिल में हम मोटर हँ नारी चाही कि गाड़ी चाही हाँ, हमरा हमरा चाही नारी हँ बस ठीके छै ना तोरा नारी भेट जेतौ तू टेंशन नहि ले चल अब तू हमरा संगे हँ। ले आब ए चल अब भैया की चल करबै बोरे। चल अरे थमेल के लिए फोन।